कहलहुँ कै किलो दही खेलौ? तनिए मनिए खाइ छियै, 10 किलो दही खेलहुँ ने। 10 किलो दही खायल जाइ। खुआ के देख लियौ ने अखनी। आ 65 किलो चूड़ा। तब एते तोरा आगे आबि जेतौ। आबू कथी लए बोललियै? हमरा रानी साहेब के ने बौआ भेलन, वएह भाग लक्षण देखो तऽ। अच्छा, तोरा नानी के बौआ भेलै? हमरा नानी के ने, रानी साहेब के। नानी के? हाँ। अच्छा, ओकरे भाग लक्षण देखे? हाँ, ओ धिया पुता के भाग लक्षण देखो, बढ़िया छै कि खराब छै। अच्छा, हरका धरू तऽ। किया, तोरा रखे के आदत नहि छल? आइ चंद्रग्रहण भी रहे लगल ने। अरे, सही से पुरोहित को पतरा दिखलाओ। ये जे तुरंत में। आब राम जी कृपा से हमरा बाप के सुनियो। ए ए ए, तोरा बाप के नहीं सुनबे, तोरा बात के सुनबे। कहै छी जे माँ, राम जी कृपा से 16 16 दूनी 98। ए, कोन क्लास में पढ़लो? कते भेलै? 16 दुना 32 होइ छै कि 98 होइ छै? 32। तऽ? एगो ओन्निए गेलै, एगो ओन्निए गेलै। की एगो अन्ने गेलै, एगो अन्ने एलै? आ भने मारि देतै, भने मारि देतै। बड़ दही खाइ छै सब। पदवास नहि तोरा खाली कए देलकै तऽ फेर। क्या पंडित, चला दे। क्या इतना देर से मजाक करता है? ढंग से देखो पतरा। राम जी कृपा से आगे पहिया पाछे पहिया, पंडित जी घर जायत कहिया? अच्छा अच्छा अच्छा। सुनो। सुनो, आगे पहिया पाछे पहिया, पंडित जी दू चार लाठी खाइत रहिया। यहाँ काम भेलै ने, घर जाके लिए जतरा बना देलै। रिकॉर्ड मिला के ने कहबै जजमान। अच्छा, रिकॉर्ड मिलबै। ओहिमे देखो, ओहिमे 2000 कोन देखै छौ? 2023 मे देखै छलियै, 24 देखिए। 23 में देखो, 23 में, 24 ने, एखन 23 छिकै। 24 छिकै। वही वही। आ हे जे राम जी कृपा से आब यो गए। ए वही यही करै छै। मौस मास भोस भात। आ लस लाठी या मुंह से मार। ब्राह्मण होकर मछली भी खाते हैं? देखियो जजमान, ई ललका जखन जन्म लेलकैया तखन सोहरी घर में एगो औरत वाला जनानी रहे। सुनो। दशरथ के माथा खराब कर। सुनो। औरत औरत जनानी एक ही होता है। एके भेलै? हाँ। अच्छा। रहे रहे। राम जी कृपा से बहुत भागशाली लड़का पैदा लेलकैया। एकरा कहबै बौआ रे, समस्तीपुर नहीं जो तो मुजफ्फरपुर चलि जाओ। यानी मन बढ़ू। मन बलहु, जेबी में रखत बम। बम बम बम। हाथ में रखत पेट्रोल। पिस्तौल पिस्तौल, खोपड़ी हटबै वाला जे मन बढ़ुए छिकै, पिस्तौल सटेते चलि जेतै। हाँ, टिकट कटले रहै छै। क्या विलम्ब होता है रे? आगाँ के छै, आगाँ। सटबै छै, घर नहि जेबै रे? घर तोरा पहुँचा देबै से हम्मे इएह पर। अच्छा। आ राम जी कृपा से एकर नाम बहुत अच्छा उतरैया, बहुत अच्छा। की नाम छै, की नाम छै? एकर नाम पड़ैया ए मियाँ मियाँ करै छै, की नाम छै? ओ बरगाही भाई। तोरा कोरोना के शिकायत भेल। एकर नाम पड़ैया हमरा पपड़ा में, बहुत अच्छा नाम। की नाम छै? की नाम छै? एकर नाम पड़ैया अ से अमरजीत। वाह वाह बेटा, वाह वाह बेटा, वाह। बहुत भाग्यशाली है। बहुत बढ़िया बेटा के नाम, बहुत बढ़िया, वाह, खूब बेटा, वाह। हे रे, हमे तोहर बेटा छिकियो रे। ओहि छौड़ा के नाम नहीं कहलो, कहलिए वाह बेटा। माथो के कहै छी वाह बेटा। अब वाह हुआ बेटा। जाइए, एते दूर कहल, हियां से आशीर्वाद दे देलिए। छौड़ा के। छौड़ा के। हाँ, लेकिन जजमान, एगो बात गड़बड़ ये। की की की? एहि लड़का के सैनी गरा है। मालिक, एक काम करे छियै, जाइ छियै शंभू हियां। यहाँ सुनो, क्या बतलाया? गरा है तो कहाँ जाना है? जाइ छी शर्मा जी। किस लिए? अने शंभुआ के देखलियै आरी रखने रहे। कौन शंभू जी को देखा रे? धर्म काटा। उसे क्या करना है? ओहि आरी लए लेबै, आब बच्चा के से गरह छिकै, ओ आरी से गरह काटि। आ जाओ। वो मेरा यारी से नहीं करता है, वो पितृ से करता है। वो जाकर पूछो। जजमान, आरी से गरा कटे वाला नहीं है। हमरा पपड़ा में लिखल यऽ, राम जी कृपा से 56 करोड़ देवता के जखन पूजा करबै तखन ई ग्रह कटि जाय। द्वारपाल, तो यार दूसरा बार क्या पुरोहित को मंगाया जाएगा? आप ही ग्रह को कटवा दीजिए। अच्छा जजमान, ग्रह कटबै में भर्तियों के जरूरी पड़तै ने? हमको तो सहने का आदत नहीं है, हमारे सिपाही है, यही सह जाएगा। अच्छा। मालिक, सुनो मालिक। बोलो। तू ही भर्ती बन जा। हमसे नहीं होगा। तोरा से नहीं होत? नहीं। चलो, जे कबो करे ये पर। जो सामान फरमाएगा हाँ। वो लेकर 56 करोड़ देवता का पूजा देना है। सबसे पहला फूल माँ देवी दुर्गा को देना है। ठीक है। इसके बाद 55 करोड़ की पूजा होना चाहिए। ठीक है। तो मैं चल रहा हूँ। जाता रहा। एने आबू जजमान। पूजा कर देना। एने आबू। जा। एने आबू। हाँ, बोलियो। लहाय सुनाय छियै ने? हमें तो झाड़ा फिरली, लेकिन गैर नहीं धोलिए। कहिया? आइए, आबैत रहिए ने हुआं से, बड़ैपुरा से। जजमान, चुप रहो। बड़ी जोर से झाड़ा लागि गेलै आ पानि खोजले नहीं मिललै। चुप रहो, एने एने आबू। की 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 भेलै? की? हमे तऽ बुझाइ छै दुनू गोटा दियादे नहि है। की भेलै? हमे राम जी कृपा से मब्बी टपलिए। एते जोर झाड़ा, एते जोर झाड़ा लागलै। झाड़ा फिर लेलियै, अखन तोरी पानि लेबे नहि केलियै। तऽ दुनू बेटा बराबरे छी। सुनो, एक काम करू। की की की? जल्दी जल्दी से चिट्ठा बना लियो। बोलो ने। आज। बोलो। लिखो, मौध मखान तिल जौ धूप सुपारी। ए ए ए, हियाँ श्राद्ध होत, मौध मखान तिल जौ। मखान प्रसाद में नहीं देबै? हाँ, ओ दे देबै, हाँ, दे दे, चलो। धूप दीप अगरबत्ती पान सुपारी। अच्छा। लिख लिए? हाँ, लिखने जाइ। अच्छा, राम जी कृपा से आधा किलो अरबा चाउर लिखू। अरबा चाउर आधा किलो। आ ओकरा पानि में फूलै लए दऽ देबै। श्राद्ध होते हो, पिंडा कथी? आ कुटि के प्रसाद में नहीं मिलेबै? अच्छा, हाँ हाँ मिलै। अच्छा, ठीक छै। लिख लिए? हाँ, लिख दे। आ राम जी कृपा से प्रसाद में दूध हर देबो करबै? देबै नहि दूध? अच्छा अच्छा, 10 किलो दूध के गाय लिख दियौ। हे, दूध के गाय नहीं, गाय के दूध 10 किलो। ओ यो बरसात में नहि देबै। वएह तऽ हमहूँ लिखलियै। लिखलियै? हँ। आ एते गौवा आयल छथिन, हिनकरा आरके खुएबो करबै? खुएबै, जात घड़ी आरो कुछ दैयो के पड़तै। आ 50 किलो दूध के भैंसो लिख दियौ ने दही खातिर। भैंस के दूध 50 किलो। लिखलियै? लिख देलियै। आ, चौका लगबू। चौका। एहिठाम बैठबै तब ने। आ जल्दी लगबू। एहिठाम बैठबै तब ने। जल्दी जल्दी करू। लगा देलियै। गंगा जल के बोतल आ गोरिया माटि के थुम्हा सब साथे लए के चलै छियै हम। एना एना घुमा देलियै, हो गेलै। हँ, पोतै ने आगाँ मे रहबे करे, तुरते बस रगड़ि दे। अच्छा, बैठू एने। देखियौ, एगो बात जान लियौ। की? एने बैठू नु, एने से। बैठले छियै, ठीक है, दुनू आदमी बराबरी छी। जे जे मंत्र पढ़ब ने, से से पढ़बै। अच्छा। आ नहि पढ़बै मंत्र तऽ गड़ा घुरिया के छौड़ा के फेर पकड़ लेब। अच्छा, ठीक छै। पढ़ियौ। पढ़ियौ। हमे पढ़ियौ? हमे पढ़ी। तू न पढ़बे, के पढ़तै रे? तोन पढ़बी तऽ हमे पढ़ी। अयो जजमान, अभी मंत्र नहि शुरू भेलैया। हयो जजमान, अभी मंत्र नहि शुरू भेलै। तू ही पंडित छी की रे? तोही पंडित छी रे? हमे पंडित छी की? हमे पंडित छियै। अयो जजमान, पूजा नहि करेबै? अयो जजमान, पूजा नहि करेबै? ये लप्पड़ मारबै। ए हल्ला कर दो। नहि पूजा करेबै? नहि पूजा करे। हे, करे ले। करे ले, करे ले। करे ले। अयो अयो अयो, कथी लए गोसिया गेलियै? मंत्र शुरू भेबे ने केलै, हमरा रगड़ने रहियै तखन से। अहन के लिए एको गो अक्षर नहि छोड़बै। बैठू। ओहिमे गंगा जल छिकै, एहिमे बोतल। हाँ। ओम ओम नमः नमः विष्णु विष्णु हरि हरि अपवित्रो पवित्रो वा सर्वावस्थान गतो विवाह या सुकृत पुण्डिका आक्षम स्वाहान्य पुनातु गंगा नारायण। देह पर छीट लियो, अपना देह पर छीटियो ने, हमरा देह पर छीटै छियै। अच्छा, ओम ओम नमः विष्णु विष्णु हरि हरि 56 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। 55 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। ओम भादो मासे आ ढौसा बेंग भासे 56 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। 56 55 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। आ पढ़ो, भूत पिशाच निकट नहीं आवा। भोज पिता भूत पिशाच निकट नहीं आवा। भोज पिता पिता नहीं सकती आवा। भूत पिशाच निकट नहीं आवा। वएह तऽ कहलियै, बोलो ना। आ कोहबर में कन्या चार चिबावा। कोहबर में कन्या चार चिबावा। 56 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। 55 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। ओम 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 जाफरे। ओम ओम जाफरे। कपार फुटल बाप रे। कपार फुटल बाप रे। 56 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। 55 करोड़ देवता के नाम से भ्यो नमः। जजमान, पूजा भऽ गेल। भए गेलै। कथा आर सुनबो करबै? कोन कोन कथा जानै छी? संस्कृत में सुनबै कि हिंदी में कि अंग्रेजी में? संस्कृते वाला हमरा सुनबू तऽ। संस्कृत में सुनबै? बढ़िया लगै छै सुने। हाँ जजमान। सुनैयो। नारदो वाचा मुड़ी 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 ई कोन भेलै? अपने कहलिए संस्कृत में सुनबो। चला सुन लेलिए, बात खत्म करू। लाबू दक्षिणा लाबू, जाइ छी आब। घुस घिचो जेबी वहां देना ने। लाबू। कते भेलै? काशी जी बोलबै गेलिए उहे भेल 43,000 रुपया। चला जोड़ि दै छियै, 43,000। आ पूजा करेलिए ओकर भेल 42,000 रुपया। 42,000, चलो। आ भाग लक्षण देखेलिए ओ भेल 65,000 रुपया। पैंसठ आ हजार। दक्षिणा 51,000 दऽ देबै। 51,000। जोड़ि के कते भेलै? सब मिला के भेलै 3,40,095 रुपया। ओतने भेलै? 3,40,095 रुपया। से हमरा बुड़बक बुझै छियै की? की भेल? ओतने भेलै? मारा कते लेबो, कते रुपया भए गेल तोरा? सब रुपया जोड़ि के जजमान हमर भेलै 242 रुपया। 3,40,095 रुपया छै, कहै छै कम भेलै। तोहर बापो आर कमा के दए गेलौ? हे देखियौ, कहै छै बापो कम काम करा लेलकै तऽ दक्षिणा नहि देतै? ये राजमहबा है, काम करा लेते हैं, किसी को पैसा नहीं देते हैं। ज्यादा बोलता तो घेटी काट लेते हैं, नहीं तो गट्टा काट लेंगे। तोहर बाप ने कमा के दए गेलौ? नहीं, चलिए भाग। बरगाई हम फंसि गेलियै हैं। चलो ये भागो भागो ये। ए, सुनि ले। की सुनत, की सुनत, की सुनत? फेर तू अभी कहियो काशी जी हमरा। भटर भटर नहीं करू, भेद के मारिए देबो, साफ कर, साफ कर देबो। भटर भटर नहीं करू। सुनि ले। की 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 सुनते, की सुनते? हमे तऽ जयबे करै छी। चलिए भाग भाग भाग। जो जो। जेबे न की? जो तोरी बहिन के नहीं तन दे। हे देवी दुर्गा। पंडित जी, आप अभी कहाँ से आ रहे हैं? हमे राजमहबा से आबै छी। क्या पंडित जी, आप राजमहबा से आ रहे हैं? राजमहबा में नरपतगंज वाली रानी फूला की उधर से एगो लड़का पैदा लेलकै है। क्या राजमहबा में रानी फूला की कोख से एक बालक पैदा लिया? हाँ, ओकरे भाग लक्षण देखबै खातिर हमरा बुला के लऽ गेलै। ओकरा पूजा करेलियै, भाग लक्षण देखलियै, 56 करोड़ देवी देवता के नाम से पूजा करबेलियै, लेकिन पजीवा हमरा मारि पीट के वहां से बैले देलक हन। लेकिन पंडित जी, किसके नाम से पूजा नहीं हुआ? देवी दुर्गा के नाम से एको मुड़ी फूल नहीं चढ़ेलकै है। नहीं पंडित जी, ऐसा नहीं हो सकता है। क्या हुआ बाबू रुदल, मेरी नाम से एक भी पूजा नहीं दिया? 56 करोड़ देवी देवता के नाम से जखन पूजा करबेलियै आ उ पजीवा कहैत रहे 55 करोड़ देवता के नाम से भेव नमः, अहाँ के नाम से एको मुड़ी फूल नहीं देलक ये। नहीं पंडित जी, आप झूठ बोल रहे हैं पंडित जी। क्या? हे देवी, हमें ब्राह्मण भए के झूठ नहीं बोले छी। हमें जनौ लेके कसम खाए के कहै छी, अहाँ के नाम से एको मुड़ी फूल नहीं देलक ये। आ पजीवा हमरा से काम करे लेलक आ खाए के बदला में जूता चप्पल मार के हमरा वहां से बैला देलक। कहलकै कि तोहर बाप को मार देलक हैं? क्या पंडित जी, क्या हुआ बाबू रुदल, इस देवी के नाम से एक भी पूजा नहीं किया? एको मुड़ी तो ठीक है फूल पंडित जी, आज ये देवी आपके सामने कसम खा रही है। क्या उस पापी दल को, उस बच्चे को मुख नहीं देखने के लिए दूंगी। हे देवी दुर्गा, अगर एते बात अहाँ करि देबै, हमरा पजीमा मारि पीट के बैले देलक या, एते बात अहाँ करि देबै, हम ब्राह्मण छी जाति के, अगर सुनि ले जे एहि तरह से देवी दुर्गा कलखिन, अहाँ के कलयुग में एक मूड़ी फूल रोज दिन हम चढ़बैत रहब। ठीक है पंडित जी, आप जाइए, मैं राजमोहवा जा रही हूँ। प्रणाम देवी दुर्गा। खुश रहिए। आहो धर गई, क्या करिए हो राजमोहवा के वो? दुश्मन से बदला लेवना सदाई, बदला सदा लेवा पापी रूदल से। दादा हो सुन ला तू बात हो हमार, डरिए डगरिया हो राजमोहवा। मैं तो राजमोहवा आ गई, लेकिन ये 3 रोज का बालक अछूत, ये 3 रोज का बालक अछूत है, ये सोरी घर में पल रहा है। मैं उस सोरी घर में कैसे जाकर और उस बच्चे को चोरी करूं? आज मैं जोगनी को बुलाकर और इस बच्चे को चोरी करवा लेती हूँ। आगे जोगनी के सुन ला बचनिया हमार, आगे दे दादा सन मागे जोगनी देवी दुर्गा। दे दादा सन मागे जोगनी देवी के गैया, करिया पुकार गे जोगनी जब तो हरा के। जोगनी के सुनाल तू बात के हमार, दादा दर्शन मागे जोगनी देवी दुर्गा के। प्रणाम माँ। खुश रहो जोगनी। जोगनी, हाँ माँ। आज मैं तुम्हें किस लिए बुलाई हूँ जानती हो? किस लिए बुलाए हो माँ? ये जो तुम सोनी घर देख रही हो, इस सोनी घर में 3 रोज का अछूत बालक है। मैं उस सोनी घर कैसे जा सकती है, कैसे जा सकती थी? इसलिए मैं तुम्हें बुलाई हूँ। तुम इस सोनी घर जाकर और उस बच्चे को चोरी कर लो। क्या माँ, हमसे नहीं होगा माँ। क्यों? हाँ हाँ माँ। माँ, माँ, मैं जाऊंगी सोहरी घर चोरी करने के लिए। राज मोहबा की रुदल मुझे तो मार डालेगा माँ। हाँ हाँ माँ। तुम भी उस पापी रुदल से डरती है? मैं तुम्हारे साथ हूँ, जाओ उस बच्चे को चोरी करो, मैं तुम्हारे साथ रहूंगी। वह पापी रुदल तुम्हें कुछ नहीं कर सकता है। ठीक है माँ, जल्दी जाओ। अगे लड़का चुरा लग जोगनी चोरी घर बास, भूलब तोहरा के। जोगनी के सुनल तू बात के हमार। हाँ हाँ माँ। गंगा चुरा लगे जोगनी चोरी घर से। हे जय जय कह दे मैया हे हे मनवा बचनिया है मैया आज तोहार के। आ बचवा चोराई मैया लई हे आ। हे मनवा बचना है मैया आज तोहार के। लड़का चुरा लगे जोगनी चोरी घर से आया। आ लड़का चुरा लगे जोगनी चोरी घर से। बिसना बिला मगई जोगनी डर हो गया। लड़का चुरा लगे जोगनी चोरी घरवा से। माँ। हाँ जोगनी, क्या बच्चे को चुरा कर लाई? हाँ हाँ माँ। लाओ जोगनी। जोगनी मैं तुम्हारी एहसान कभी नहीं भूलूंगी। जोगनी जहाँ भी मेरी पूजा होगी एक मुड़ी फूल मैं तुम्हें भी दिलवाऊंगी। लाओ जोगनी। ठीक है माँ। उस बच्चे को मेरे हवाले कर दो। अगर नाम जप बाबा जप तोहरा के, जप जप बाबा के जप तोहरा के, जगनी सुन ले बचनिया हमार, नाम न भूलियो गे देवी दुर्गा के, सन्मुख बेटी रहो सहाय।